नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा सब मुंबई में छी एखन और मुंबई एकटा विशेष काजसँ डॉक्टर संदीप झा के अगुवाई में एठान मैथिल समन्वय समिति एकटा बिजनेस कॉन्क्लेव के आयोजन केने छलथि हेँ और सक्सेसफुल आयोजन रहलै। और चूँकि मैथिल बिजनेस दिस एतथि, सबसँ पहिल क्वेश्चन मार्क जे छै से ओतहिए छै, जे कारण हमरा सबके जे परम्परा रहल अइ ताहिमे हमसब तमाम तरहक चीज बनै छी, मुदा उद्यमीक जखन बात होइ छै या उद्यमिताक जखन बात होइ छै तऽ हमरा सभक संख्या बल जे छै से ओतेक नहि अइ जतेक हेबाक चाही या जतेक दोसर दोसर समाजसँ लोक जे छै से उद्यमी बनै छथि, ताहिमे हमरा सब कतहु ने कतहु पिछड़ल छी। एहनमे तमाम तरहक सांस्कृतिक कार्यक्रमके बाद जँ मैथिल अपना आपके उद्यमी बनेबाक या उद्यमशील बनेबाक अगर कोशिश करै छथि तऽ हमरा लगैए जे मिथिलाक लेल अगिला समय शुभ समयके एकटा संकेत दऽ रहल छै। डॉक्टर संदीप झा एखन हमरा सङ्गे छथि आओर एहि कार्यक्रमके बाद जे छै से हमरा सब किछु एनालिसिस करब, जे एकटा शुरुआत हमरा सब केने रही गांधीनगर ईडीआई गांधीनगर भाट अहमदाबादसँ, तकर जे रिफाइंड वर्जन छै से हम एहिठाम लऽ कऽ एलहुँ, हमरा सब लऽ कऽ एहिठाम एलहुँ। भैया, बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। और ई जे कार्यक्रम एहिठाम भेलै बहुत सक्सेसफुल कार्यक्रम रहलै। रिफाइंड कहलहुँ हेँ, रिफाइंड एहि दुआरे जाहिमे एग्जिबिटर एनाइ, बहुत सारा जे छै से अलग अलग स्टॉल लगेनाइ, केहन अनुभव रहल और एहि कार्यक्रमके बाद जे छै अगर हमसब एनालिसिस करी तऽ कतऽ पहुँच रहल छी हमसब? देखू ललित भाई, पिछला लास्ट ईयर अहाँ हमरा इन्वाइट केने रही अहमदाबादमे एंटरप्रेन्योर समिटमे आओर ओहिमे काफी एंटरप्रेन्योर्स आयल छलथि आओर ओ हुनकर अपन बिजनेसके अपन सक्सेस स्टोरी सेहो बतेलथि। काफी इंस्पायरिंग छलै, काफी एंटरप्रेन्योर्सके इंस्पायरिंग छलै। आओर हमरा प्रभाजी जेना कहलथि जे ओहि ओहि समिटसँ प्रभावित भऽ कऽ 50, करीबन 50टा, 50 सेल्फ, 50 लोक ओहिमेसँ फेर बिजनेसके तरफ सेहो एलथि। ओहि क्रममे ओहिसँ हम प्रभावित भऽ कऽ हमसभ ई सोचलहुँ एहिठाम जे एकटा हमसभ बिजनेस कॉन्क्लेव करी आओर ओकरा कनिक बृहद रूप दऽ कऽ ओकरा कनिक बेटर वर्जनके रूपमे हमसभ बिजनेस कॉन्क्लेव 2020 हमसभ स्टार्ट केलहुँ। एकर किया कोन जरूरत छलै एहि चीजके? आब देखियौ, अगर कोनो मैथिल स्टूडेंटके, मैथिल बच्चाके पुछबै, भाई बेटा, तेरे को बड़ा होके क्या बनना है, तऽ ई कहत, अगर बहुत नीक बच्चा छै तऽ कहत आईएएस बनना है या आईपीएस बनना है और इंजीनियर बनना है, डॉक्टर बनना है, किछु कहत पॉलिटिशियन बनना है, लेकिन ई क्यों नहीं कहत जे हमको बिजनेसमैन बनना है या एंटरप्रेन्योर बनना है। अपना सबके मिथिलाके, मिथिलामे जे माइग्रेशन जे बढ़लै, कारण की छलैए? मिथिलामे जे माइग्रेशन बढ़लाके कारण ई छलैए जे मिथिलामे ग्राउंड जीरोपर इंडस्ट्रीजके कमी, बिजनेसके कमी, ओहि वजहसँ इन सर्च ऑफ जॉब पब्लिकके माइग्रेशन हुअ लगलै। अगर मैथिल एंटरप्रेन्योर भऽ जायत आओर अगर मिथिलामे अगर कोनो इंडस्ट्री खोलैत छथि या उद्योग धन्धा खोलैत छथि तऽ माइग्रेशन अपने आपमे चेक हेतै। कोनो एरियाके जे डेवलपमेंट, कोनो एरियाके ग्रोथ डिपेंड करै छै ओहि एरियामे कतेक एंटरप्रेन्योर्स छै। अहाँ गुजरात देखियौ, महाराष्ट्र देखियौ या कोनो डेवलप्ड स्टेट देखबै, ओहिठाम देखबै जे ओहिठामके लोकल पॉपुलेशन जे छै से बेसिकली they are enterprising. अपना सबके इतिहास अगर देखबै अहाँके, अपना जखन छोट छलहुँ तऽ सुनै छलियै, उत्तम खेती मध्यम वान, निकृष्ट चाकरी भीख निदान। एकर मतलब कि ओहोसब अपना सबके पूर्वज सेहो खेती आओर वाणिज्यमे सक्सेसफुल छलथि हेँ, लेकिन कालान्तरमे किछु कारण, पॉलिटिकल रीजनके वजहसँ जे छै से इंडस्ट्रीज ओहिठाम बन्द हुअ लगलै। Sugar mills, jute mills, paper mills आदि मिल सब बन्द हुअ लगलै तऽ माइग्रेशन बेसी हुअ लगलै। जे नदी मिथिलाके लेल वरदान छलै से अभिशापमे परिवर्तित भऽ गेलै, तऽ खेतीके सेहो कनिक क्षति भेलै। ओहिसँ अहाँके माइग्रेशन दूर भेलै। तऽ हमसब आब ई सोचै छी जे आब जे आबैवला पीढ़ी छै ओकरा सबमे, हुनका सबमे ई इंस्पायर कयल जाय जे business can also be a better option and the आओर अहाँ सब जे छै से ओहूके तरफ, सेल्फ एम्प्लॉयमेंट एंटरप्राइजिंगके तरफ जायब तऽ नहि तऽ सिर्फ अहाँ अपन रोज अपनाके सपोर्ट कऽ सकै छी, बल्कि अहाँ you can help hundreds and thousands of people. That's why Business Conclave 2020 connected by MSS, Maithil Samanvay Samiti छल जे टू इंस्टिल or to urge the people to go for enterprising or business। इएह एकटा मेन हमरा सबके उद्देश्य छल एहि चीजके लेल। बहुत सुन्दर। अहाँ शहर आबि कऽ पुनः गाँव दिस देखै छी जे हमरा प्रभावित करैए एहि दुआरे, या फेर जे एक्सट्रीम लेवलपर जाकऽ जाहि हिसाबसँ हम काज करै छी, तमाम तरहक तङ्गीके बावजूद जे छै से हमरा जरूरत नहि छल। चूँकि अहाँ छी ताहि दुआरे हम ई बात आइ एखन शेयर कऽ रहल छी। हमरा कोनोटा जरूरत नहि, कारण भारत सरकार हमरा ओतेक रास दऽ दैए जाहिसँ हमर परिवार नून रोटी आरामसँ चलि सकैए। हमरा कतहु नहि जाय पड़त आओर नहि केओ गोटा जे छै से हमर आलोचना करतथि। अगर हम सिर्फ हिन्दी पत्रकारिता या अंग्रेजी पत्रकारितापर रहितहुँ तऽ हमहूँ ललित बाबू रहितहुँ, लेकिन चूँकि हमरा गाँव दिस देखऽ पड़ैए, काल्हियो ई बात कहने रहियै जे ओ जगह जे जगह सबसँ भूताह छलै, ओहि जगहपर बिहारके पहिल यूनिवर्सिटी बनि जाइ छै। तऽ केओ बेटा जखन पश्चिमसँ पूर्वके तरफ देखै छथिन, अर्थात मुम्बई नासिकमे एकटा लेगेसी ठाढ़ केलाके बाद ओ गाँव दिस जाइ छथिन, तऽ कोनो एहन बात नहि छै जे एकेटा सन्दीप झा मिथिलामे छथिन। मतलब एहन एहन बहुत रास लोक छथिन जे जाहि स्तरपर छथिन उएह ठाम बढ़िआँ कऽ रहल छथिन। तऽ जरूरत छै गाँवसँ जे छै से शहरके कनेक्ट केनाइ। एकरा कतेक जरूरी बुझै छी? देखियौ ललित भाइ, जतेक डेवलप्ड रेसेस अहाँ देखबै या डेवलप्ड समाज देखबै या जकरा कहि सकै छी इवॉल्व सोसाइटी, लाइक आइके तारीखमे जेना गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र आदि या साउथमे, साउथ इण्डियामे देखबै, अहाँ ई देखबै जे भले ही एंटरप्राइजिंगमे या बिजनेस या प्रोफेशनल फील्डमे भले ही कतबो आगू रहथि, चाहे चाहे इण्डियाके कोनो कोनामे रहथि, चाहे वर्ल्डके कोनो कोनामे रहथि, लेकिन ओ समाज जे छै से back to their home town या विलेजमे बिल्कुल किछु ने किछु इन्वेस्ट करै छथि आओर ओहूठाम जे छै से बहुत किछु ओहिठामके लोकल पब्लिकके लेल या सोसाइटीके लेल बहुत किछु करै छथि। अगर अहाँ गुजरात चलि जायब, भले ही गुजरातके बिजनेसमैन महाराष्ट्रामे नीक बिजनेस करै छथि, लेकिन अहाँ देखबै गुजरातके हर गाँव कतेक खुशहाल छै आओर ओही एंटरप्रेन्योर्सके वजहसँ। तऽ कहैके मतलब छै जाहि समाजमे जाहि व्यक्तिमे अपना माटिके प्रति लगाव नहि छै, ओ समाज कहियो विकसित नहि भऽ सकै छै, ओ व्यक्ति सेहो जे छै से ओहि लेवलपर पहुँच सकैए। ई तऽ अपना सबके एकटा मौलिक जिम्मेदारी अछि to repay back the rent of our motherland to the society। अपना सबके किछु अपना समाजके लेल किछु करी। सिर्फ कहलासँ जे मिथिला बड़ पछुआयल छै आओर बिहार बड़ पिछड़ा हुआ है, ओहिसँ अपन जिम्मेदारी खतम नहि भऽ जाइए। हर हर प्रॉब्लमके अगर अहाँ गवर्नमेन्टके ऊपर रखबै तऽ ओहिसँ अहाँ जे छै से समस्यासँ अहाँके निजात नहि भेट जायत। We have also our own commitment। ओहिके वजहसँ हम भले ही हम मुम्बइमे एहिठाम हम यूनिवर्सिटी खोलने छी, नासिकमे यूनिवर्सिटी खोलने छी, लेकिन हम अपना हम सोचलहुँ जे मिथिलामे किएक नहि किछु कयल जाय, अपना गाँवमे किएक नहि किछु कयल जाय, जाहिसँ कि ओहिठाम एकटा एकटा लोकके एकटा मॉडल देखेतनि आओर ओहोसभ अपना गाँवमे इन्वेस्ट करता। ओही वजहसँ ओहिठाम लोकल एम्प्लॉयमेंट जेनरेशनके लेल। आओर दोसर बात कहै छी ललित भाइ, अपना सबके क्षेत्रमे ई हम पकड़ू की? अच्छा अच्छा, अपना सबके जे मिथिला या बिहारमे जे माइग्रेशन जे भऽ रहल छै, ओकर किछु जे मेन जे कारण छै, एकटा भेल job number one, number two भेल अहाँके for higher education and third भेल अहाँके हेल्थ केयर। तऽ हायर एजुकेशनके माइग्रेशनके चेक करैके लेल ओहिठाम बिहार गवर्नमेन्टके हेल्पसँ हमसभ यूनिवर्सिटी, बिहारके प्रथम प्राइवेट यूनिवर्सिटी खोललहुँ, सन्दीप यूनिवर्सिटी सिजौलमे। आओर ओहिमे जे देखबै बहुत तरहके एम्प्लॉयमेंट हेतै, जैसे कि बहुत हम ई नहि कहि सकै छी जे पूरा मिथिला या पूरा बिहारके हम जॉब दऽ देबै, लेकिन एकटा मॉडल बनतै ओहिठामके लोकके लेल। आब हमसभ रिसेंटली स्कूल ऑफ एग्रीकल्चर सेहो स्टार्ट कऽ रहल छी। बिहार गवर्नमेंटसँ एनओसी भेट गेल अछि। आब स्कूल ऑफ एग्रीकल्चरके अन्दरमे हमसभ जे छै से ओहिठाम नया तरहके बीज, तहन पोल्ट्री, गोट्री, फिशरीज, डेयरीज, एहिसब चीजमे हमसब काज कऽ रहल छी। फूड प्रोसेसिंगमे काफी काज कऽ रहल छी। एहिसँ ओहिठामके जे लोक छथि, हुनका सबके एकटा एकटा आइडियाज भेटतनि आओर ओहो सब सेल्फ एम्प्लॉयमेंटके लेल ओ जेता। हमर गाँवमे यूनिवर्सिटी खोलबैके एक खोलैके एकेटा मकसद छल जे ओहिठामके जनताके लेल, ओहिठामके लोकके लेल एजुकेशन एंड जॉबमे जे माइग्रेशन कम भऽ सकै, चेक कऽ सकी, उएह एकटा मूल मूल काज छल हमर। कनि भैयाके एक रति हम कनेक्ट कनेक्ट करै छियनि ओहि चीजके जे कहलनि हेँ। संजय सरावगी दरभंगा शहरसँ विधायक छथि, 4-5 बेरके विधायक छथि। जहियासँ जितला है तहियासँ मिथिला मैथिलीक आवाज बुलन्द करैत छथि। विधानसभामे लगातार मैथिलीमे शपथ लऽ रहल छथि। मूल रूपसँ राजस्थानसँ जे छै से हुनकर पिताजी दरभंगा आयल छलखिन हेँ। दरभंगा अयला संजय जी मिथिला मैथिलीमे रहि कऽ पूरा कम्प्लीट मैथिल भऽ गेल छथि, मैथिलीके गौरवान्वित कऽ रहल छथि वैश्विक पटल पर। लेकिन जँ गोसाउनिक पातरिके बात होइ छै तऽ ओसभ वापिस राजस्थान जाइ छथि। दुनू चीज छै जे मिथिला आइ हुनकर अगर कर्मभूमि छनि तऽ जन्मभूमि जतऽ छनि तकरा कनेक्ट कऽ कऽ रखने छै, तऽ ई एकटा बहुत बड़का चीज छै। जल अपना सभक लेल वरदान, मुदा कालान्तरमे जे छै से ओ अभिशाप हमरा सभक लेल बनल जा रहल अइ या बनि रहल अइ साल दर साल। मिथिला मिरर पछिला बेर सोचने रहै जे त्रिवेणी पिपरा घाटमे जे छै से त्रिवेणी छै, 3टा नदीके, 2टा सदृश, एकटा जे छै से अदृश्य। तऽ ओहिठाम हमरा सब सांस्कृतिक रूपे जोड़बाक लेल ओकरा हमसब कमला आरती करी आओर जलके विभिन्न जे स्रोत छै, जल पर की भऽ सकै छै, नहि भऽ सकै छै, तकरा पर हमरा सब जे छै से एकटा दिन भरिके सेमिनार राखब। लगैए जे ई इहो सबके चीजके जरूरत छै जे ई सब चीज हेबाक चाही। देखियौ, जल ई बहुत नीक अहाँके ई शुरुआत अछि आओर हम अहाँके एहि चीजके लेल हम काफी तारीफ करै छी आओर हम सबके हम कहै छी जे एहि प्रोग्राम अहाँके काफी सफल होइ। हमरा समय भेटत तऽ हमहूँ आयब। ई हम कहै छी जल तऽ अहाँ मिथिलाके लेल एकटा वरदान छै, छलै आओर एखनो छैहो। देखबै हमसब महाराष्ट्र या देशके अन्य भागमे जे सबसँ प्रॉब्लम जे होइ छै से पानिक प्रॉब्लम, जलके प्रॉब्लम छै। आओर एखन कहल जाइ छै जे अगर थर्ड वर्ल्ड वॉर होगा तो वो होगा पानी को लेके होगा, और वो हम लोगों को बहुत अधिक मात्रा में है। जल हमारे मिथिला में बहुत अधिक मात्रा में है। कहै छियै हमसब मुम्बई में जे अगर हमारे मिथिला में कब्र खोदोगे तो पानी निकलेगा, तऽ पानी हमारे पास में एतेक बहुतायत मात्रा में अछि। तऽ लेकिन नदीके जाल बिछल अछि, हमसब ओहिसँ sometime I feel very much blessed that we have got the network of rivers. लेकिन कालान्तरमे जे हमरा सबके नदी हमरा सबके लेल वरदान छल से आइ काल्हि अभिशाप बनि रहल अछि। ओकर बहुत सारा कारण छै, भौगोलिक कारण छै, बहुत राजनीतिक कारण छै, बहुत तरहके कारण छै। कमला आरती केलासँ जल संसाधनके केना रेगुलेट कयल जाय आओर इकोलॉजिकल बैलेंस केना मेंटेन कयल जाय, एहिके बारेमे जागरूकता एतै। ई सिर्फ कमला आरतीके एकटा ई सिर्फ आरती नहि छियै, एकटा पूजा नहि छियै, बल्कि एकटा एकटा अवेयरनेस, जागरूकता, जनताके जागरूक करैके एकटा अभियान छै। तऽ ई एहि टाइपके जलसँ सम्बन्धित बहुत तरहके चीज भऽ सकै छै, ओहि चीजके अपनासँ एक्सप्लोर करबाक चाही। अगर जल जे एकटा अपना सबके चाइनामे जेना रिवर एकटा एकटा कर्स छलै, अभिशाप छलै, से एखन ओकरा सबके वरदानमे साबित भऽ रहल छै। तऽ अगर अपनो सब अगर मानि लिअ टेक्नोलॉजीके यूज कऽ कऽ यूज करी तऽ मिथिलाके लेल जरूर जल जे छै से एकटा वरदान भऽ सकै छै। आओर साथ साथ हम अहाँके कहब जे कमला आरतीके माध्यमसँ जलके केना हमसब मैक्सिमम यूटिलाइज कऽ सकी। फिशरीज, आब हमरा हम कल गाँव जाइ छी, सिजौल जाइ छी, आओर अगर बाजारमे जाइ छी कहियो काल हाटपर टहलैके लेल, तऽ हम पूछै छी तऽ कहै जे ई माछ कतऽसँ एलै, तऽ कहै छै जे ई आन्ध्र प्रदेशसँ एलै। देखू कतेक दुर्भाग्यके बात छै, मिथिलाके छै जे माछके शौकीन, लेकिन हम माछ नहि माछ नहि पालब हम। तऽ अपना सबके एतेक खेत अछि, एतेक जल, जखन कि अपना सबके जलके बहुतायत अछि, आन्ध्र प्रदेशसँ बेसी जल अपना सबके अछि, तऽ एहिके माध्यमसँ कमला आरतीके माध्यमसँ अपने सब फिशरीजके प्रमोट कऽ सकै छी। मखाना उद्योग, आइ अपने सब एखन जे 5 स्टार होटलमे जायब तऽ मखानाके खीर एखन भेटत अहाँके, मॉल्समे अहाँके मखाना स्नैक्स एखन भेटऽ लगलैए, रोस्टेड मखाना भेट रहल अछि। आओर अहाँके ई कहै छी हम 95% मखाना, I think 100% मखाना जे छै इण्डियामे आ कि वर्ल्डमे से मिथिलासँ अबै छै। तऽ ओहि चीजके अपने सब काफी ओकरा ग्लोबलाइज कऽ सकै छी, ओकरा ग्लोबल लेवलपर ओकरा मार्केटिंग कऽ सकै छी, प्रमोशन कऽ सकै छी। एहि हिसाबसँ बहुत तरहके सम्भावना छै। ओ जे जलमे जे ओ जे वाटर लिलीज होइ छै, लिलीज हिन्दीमे की कहै छी अहाँसब, कमलाक्षके जे कमलके जे वाटर लिलीजके जे पत्ता जे होइ छै, पुरैनिके पत्ता, पुरनी पत्ता, ओकर कतेक खेती भऽ सकै छै। ओहू बेर हम मामा गाँव नानी गाँव गेल छलहुँ तऽ भोजमे जे छै से ओ प्लास्टिकके की प्लास्टिकके प्लेट देने देल गेल छल। हम हम हमरा तऽ ओहिठाम सम्भावना आयल जे पूर्णीके पत्ताके, पूर्णीके जे खेती करी, हँ, लिलीजके खेती करी तऽ बड्ड पैघ एकटा ओहिठामके किसानके फायदा भऽ सकै छै। तऽ अहाँके हमर पूरा शुभकामना अछि, अहाँके कमला आरती करू, एकरा बढ़ाउ। आओर अगर हम एहिबेर नहि आबि सकलहुँ तऽ अगिला बेर हम जरूर आयब। आओर हम सबके, अहाँ सबके हम कहै छी जे एहि ललित भाइके जे कमला आरतीके जे अभियान छनि, प्रोग्राम छनि, ओहि सबमे एहिमे शरीक भऽ कऽ सफल बनाउ। ई बहुत मिथिलाके लेल बहुत नीक अछि ई चीज। बहुत बहुत धन्यवाद भैया। आओर अन्तमे एकटा बस संक्षेपमे जे छै से चूँकि एहि कार्यक्रमसँ जे निकलि कऽ लोकसभ गेलथि हेँ, बहुत रास गोटा दिल्लीसँ सेहो आयल छलथि हेँ, आओर खास कऽ हम केशव जीके कहबनि जे ओ बहुत उत्साहित भऽ कऽ एहिठामसँ गेला हेँ आओर ओ कहलथि जे भाय अहाँ भैयासँ कमसँ कम जे छै से एकटा शब्द ओहिठामसँ लऽ कऽ आउ जे एम एस एस ओहिठाम बहुत मजबूत छै, तऽ एहिठाम मिथिला मिरर बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छै। तऽ ओसभ हुनकर सभके अगर सपोर्ट रहनि, सहयोग मिलि कऽ जे छै से सांस्कृतिक रूपमे जे कार्यक्रम जतऽ होइ छै ओ कोनो खराब नहि, ओहो होइत रहबाक चाही। लेकिन मैथिलके जे सीधे सीधे ई कहै जे कहि देल जाइ छलै जे ई समाज सिर्फ चूड़ा दही खाइ छै, I S I P S बनै छै, तऽ ओकरा सबके आब बिजनेसमे अनबाक छै। तऽ जतेक काल तक एकटा चेन सिस्टम एहि कार्यक्रमके नहि हेतै ततेक काल जे छै, आइ जेना विजय चौधरी जीवला जे छै से एकटा वीडियोपर एगोटा बोकारोसँ नम्बर देने छलाह जे हम ई कार्य चाहबै जे ई कार्यक्रम बोकारोमे सेहो होइ, तऽ लोक जे छै से एहि तरहेँ जे छै से जागि रहल छथि। तऽ हमसभ चाहबै जे सङ्ग मिलि कऽ हमसभ आबी आओर एक दोसराके सहयोग करैत एहि कार्यक्रमके एकटा चेन स्वरूप, जहिना विद्यापति समारोह एहि सभ शहरे शहरे भऽ गेलै, तऽ 5-7 सालके बाद हमसभ एहन होइत देखियै जे मैथिल, हर मैथिल जे छै से सांस्कृतिक कार्यक्रमके बाद एंटरप्रेन्योरशिप पर सेहो जे छै चर्चा करै। देखू, केशव तऽ बड़ा, he is a very dashing dynamic Maithil. आओर अहाँके कहू जे पहिल प्रथम वर वधु परिचय सम्मेलन जब हमसभ थानेमे केने रही, मुम्बइमे, मुम्बइके नजदीक थानेमे केने रही, तखन केशव सेहो छल आओर ओहिके ओ प्रभावित भऽ कऽ हमरा सबके पाछू लागिकऽ दिल्लीमे सेकेण्ड वर वधु परिचय सम्मेलनके आयोजित भेल छल आओर ओहिमे काफी बढ़ि चढ़िकऽ ओ हिस्सा लेलक आओर सफल बनबैमे ओकर काफी योगदान छै। ओहू प्रोग्राममे केशव जी आयल छलथि। तऽ ई हम तऽ देखियौ, मिथिला आओर मैथिलीके लेल डेवलप, मैथिलीके डेवलपमेन्टके लेल, ओकर विकासके लेल हम तऽ हमेशा तत्पर छी। जतऽ बजायब ओतऽ हम जायब। आओर अगर अहाँ सबके विचार अछि दिल्लीमे बिजनेस कॉन्क्लेव हेबाक चाही तऽ हम अपना कार्यकारिणीसँ जरूर हम बात करब, ई राखब हम आओर जरूर एहिके बारेमे प्रयास कयल जेतै। आओर किएक नहि हेतै, बिल्कुल हेबाक चाही। दिल्लीमे बहुत अधिक मैथिल, बहुत अधिक मात्रामे मैथिल छथि आओर मैथिल समन्वय समितिके काफी अधिक कार्यकर्ता दिल्लीमे छथि, तऽ दिल्लीमे छथि। तऽ हम जे छै से जहन अपना कार्यकारिणीके सामनेमे हम जरूर ई प्रस्ताव राखब, केशव जीके प्रस्ताव राखब आओर उम्मीद करै छी जे हमर कार्यकारिणी एहिके बारेमे पॉजिटिव डायरेक्शनमे सोचता। आओर हम अहाँ कहऽ चाहब कि जेना अपने कहलहुँ बोकारोमे कहलहुँ हेँ, हमरो आइ जे व्हाट्सएप किछु आबै छल जे देशके अन्य भागसँ पटनाके लेल अबै छल, राँचीके लेल अबै छल, तऽ ई बड़ नीक एकटा शुरुआत छै। आओर हम चाहब, देखियौ, मैथिलमे, मैथिल, मिथिला आओर मैथिलीमे बहुत तरहके सांस्कृतिक कार्यक्रम होइत रहलैए, लेकिन आब हम चाहब जे मैथिल जागू, सांस्कृतिक प्रोग्राम करू, बढ़िआँ छै सांस्कृतिक, ओहू बहाने छै से बच कनेक्ट कलेक्टिव कनेक्टिविटी बढ़ै छै आओर मैथिली सङ्गठित होइ छथि। लेकिन एकरा साथ साथ बिजनेस कॉन्क्लेव करू, जॉब फेयर ऑर्गेनाइज करू, मेडिकल कैम्प लगाउ, जाहिसँ कि डायरेक्ट बेनिफिट मैथिलके हेतै, कनेक्टिविटी बढ़तै। आओर हम अहाँके कहऽ चाहब जेना जतेक इवॉल्व एंड डेवलप्ड कम्युनिटी छथि, जेना मारवाड़ी, गुजराती, महाराष्ट्रियन, जैन, एहि टाइपके जे जे छै जेकि बिजनेसके के मे जानल जाइ छथि, हमर सपना अछि आओर हमर इच्छा अछि Maithil should be known as a business community. ज्ञानके बारेमे, राजनीतिमे तऽ बहुत आगू बढ़िए गेल छी, लेकिन बदलैत समयके साथ साथ अपना सबके बिजनेसमे अयबाक चाही आओर मैथिल बच्चाके लेल फर्स्ट प्रेफरेंस बिजनेस हेबाक चाही आओर ओहीसँ बिजनेससँ विकास हैत। तऽ हम अहाँ सबके कहऽ चाहब मैथिलके जे किछु करू, पहिले बिजनेस करू, बिजनेसमे अगर सफल नहि भेलहुँ ने तखन जॉब जाउ, but first you should try your luck in business आओर प्रॉपर कैलकुलेशन कऽ कऽ, प्रॉपर प्लानिंग कऽ कऽ एहिमे जाउ। तऽ ई तऽ हम केशव जीके अहाँ हम जे के हमर शुभकामना आओर हुनका हमरा तरफसँ धन्यवाद दऽ देबनि आओर हुनकर जे विचार भेलनि हँ जरूर हम अपन कार्यकारिणीमे एहिके बारेमे सोचब। हम अहाँ किछु करू मुदा बिजनेस करू, बहुत बड़का मूल मंत्र छै। एहि दुआरे बेर बेर हर मंच पर कहै छियै ई बात जे अगर अहाँमे विजन क्लियर अइ, अगर अहाँ विन्देश्वर पाठक छी, तऽ अहाँ शौचालय तक लोकके पहुँचा कऽ पूरा दुनिआँमे जे छै से अपन एकटा चेहरा बना सकै छी। ई होइ छै जे अहाँके विजन ओहि तरहक हेबाक चाही जे नहि, हमरा स्वच्छतेपर काज करबाक अइ, हमरा शौचालयपर काज करबाक अइ, तऽ एहि तरहेँ करबाक अइ जे पूरा दुनिआँमे फेर केओ ओहिके जोड़ नहि, हाथ नहि पकड़ै। बहुत बहुत धन्यवाद भैया, बात करबाक लेल, समय देबाक लेल आओर ई चीज कहबाक लेल जे अहाँ किछु करू मुदा बिजनेस करू। यस, बहुत नीक लागल आओर सहीमे जे business should be the first preference for Maithil, ई हमर इच्छा अछि। आओर हम चाहै छी जे नेक्स्ट जेनरेशन, ई अपना सबके प्रीवियस जेनरेशन, अपना सबके बाबूजी सबके जेनरेशन छलनि हेँ, ओसब बेसीके बेसी भाग छल हुनका सबमे job, they are mostly job seekers, जॉबके तरफ बेसी ध्यान दै छलखिन हेँ। अपना सबके जेनरेशनमे काफी मैथिल बिजनेसमे रहथि, बहुत नीक बिजनेस कऽ रहल छथि। आओर अपन सबके जे नेक्स्ट जेनरेशन आबैवला अछि, हम चाहै छी आओर हमरा उम्मीद हम करै छी जे 90% मैथिल जे छथि से ओ बिजनेसमे जेता आओर बहुत आगू आगू बढ़ता। आओर एहि उम्मीदके साथ हम अपनेके हम धन्यवाद दै छी जे हमरा अहाँ अवसर देलहुँ अहाँ अहाँके व्यूअर तक पहुँचैके लेल। Thank you very much. बहुत बहुत धन्यवाद भैया। तऽ ई छलथि डॉक्टर संदीप झा, चेयरमैन संदीप विश्वविद्यालय। आओर निश्चित रूपसँ एहिके बाद किछु नहि कहबाक इच्छा होइए, एहि दुआरे एक शब्द जे अहाँ किछु करू, बिजनेस करू। तमाम तरहक चीज छै, जॉब कऽ कऽ अहाँ एकटा परिवार चला सकै छी, लेकिन एकटा छोट सन आंट्रप्रेन्योरशिपमे अगर अहाँ आबै छी, एकटा छोट सन एंटरप्रेन्योर अगर अहाँ छी, तऽ अहाँ विश्वास राखू जे अपना सङ्गे कमसँ कम 5टा 10टा परिवारके अहाँ चलाबै छी। एकटा नौकरी कऽ कऽ सिर्फ एकटा परिवार, एकटा छोट सन उद्यम कऽ कऽ कमसँ कम 5टा परिवार। समयके बाउंडेशन 8 टू 10 नहि होइ छै, 24/7 रहै छै, मुदा ओ अहाँ डिसाइड करै छियै कि अहाँके कखन कतऽ आओर की करबाक अइ। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मुम्बई।